कार्यक्रम अपन विशेष में अपने सबके हार्दिक स्वागत तथा अभिवादन। कार्यक्रम विशेष में विशेष व्यक्तित्व अतिथिक संग विभिन्न संदर्भ पर बातचीत करैत रहै छी। आजुक संदर्भ अछि जानकी मंदिर, जे प्रादेशिक राजधानी जनकपुर धाम आब लगभग निश्चित भऽ गेल छै। ओकर मुटु कही केन्द्र बिन्दु कहबै तऽ यह हेतै। विश्व के सम्पूर्ण हिंदू धर्मावलंबी सबके आकर्षण के केंद्र जनकपुर धाम के जानकी मंदिर एखन धरि विश्व संपदा सूची में सूचीकृत होबऽ नहि सकि रहल छै। कारण विभिन्न छै, मुदा एकरा सूचीकृत कराबऽ के लेल संबंधित निकाय सेहो एखन धरि मौन रहलैए, जिनका सबके एहिमे प्रयत्न करबाक चाही। मुदा विभिन्न व्यक्तित्व लोकनि आ संस्था जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में सूचीकृत कराबऽ के लेल तत्पर अछि। आजुक हमरा सबक अतिथि छथि राजकुमार महतो जी, जे भोर संस्था के अध्यक्ष छथिन आ जानकी मंदिर के विश्व संपदा सूची में सूचीकृत कराबऽ के लेल विभिन्न कार्यक्रम जेना हस्ताक्षर अभियान, दबावमूलक कार्यक्रम सब करैत रहै छथिन। एतऽसँ लऽ कऽ काठमाण्डू धरि आ काठमाण्डूसँ लऽ कऽ विदेशमे समेत ओ विभिन्न ठाम पर जाकऽ ई बात सबके उठबै छथिन। हुनका संगे बातचीत करब औजका जानकी कार्यक्रम में, जे जानकी मंदिर के केना कऽ विश्व संपदा सूची में सूचीकृत करायल जा सकैए। चूँकि आब स्थानीय तह भऽ गेल छै, प्रादेशिक सरकार बनऽ जा रहल छै, केंद्रीय सरकार बनऽ जा रहल छै, आब आसान हेतै ई काज करऽमे। महतो जी, स्वागत इस कार्यक्रम में। धन्यवाद। जानकी मंदिरसँ शुरुआत करै छी। अपने संग बातचीत करऽके बहुते संदर्भ सब अछि, मुदा केंद्रित रही जानकी मंदिर पर। की छै प्रगति कहल जाय एखन धरि अपने के व्यक्तिगत पहल में वा संस्थागत पहल में कतऽ धरि पहुँचल छी अपने? जी धन्यवाद अपने के आ अपन टेलीविजन के ई मुद्दा के प्राथमिकता देके आम जन समुदाय में खास करके सरोकार वाला निकाय के तक पहुँचाबऽ के लेल हमसब सन् 2014 के अक्टूबर 1 खास करके दसैँ के फुलपाती के दिन रहलै, ओहि दिन से हमसब जानकी मंदिर के प्रांगण से ही जानकी मंदिर के विश्व संपदा स्थल के रूप में सूचीकृत करायल जाय से अभियान के शुभारंभ केने छली जनकपुर धाम से। मतलब 4 साल भऽ गेलै। 4 साल भऽ गेलै। जी जी हाँ, 4-18 है एखन, 4 साल भऽ गेलै। तऽ प्रारंभ भेलै। ओहि प्रारंभ के क्रम में बहुत रास काज भेलै, जेना अपने कहली 1 लाख हस्ताक्षर अभियान संकलन भेलै, जे अपने के जानकी मंदिर में मात्र 2-2.5 महीना जते स्टॉल रखल गेलै, वॉलेंटियर सब खटि के एकदम विशुद्ध एकदम जेन्यून सिग्नेचर सब कयल गेलै। ओहिके बाद अपने के देश के अन्य क्षेत्र में विभिन्न जिला में, अपने के मधेश के सम्पूर्ण जिला में, काठमांडू में सेहो अपने के बहुत जिला सब में स्कूल में और में जाके अपने हस्ताक्षर संकलन कयल गेलै, आ प्रत्यक्ष रूप में हाथ से लिख के सही करऽ वाला। आ जे सब बाहर छलखिन हँ, विदेशमे छलखिन हँ, उनका सबके लेल भी एकटा व्यवस्था कयल गेल छलै। आ जे विदेशी सब नेपाली मात्रे नहि कि आ हिन्दू धर्मावली मात्रे नहि कि जे और धर्म पर आस्था राखऽवला अथवा और धर्मके जे छथिन हुनको सबके लेल व्यवस्था कयल गेल छलै। ऑनलाइनमे हमसब change.org जे आधिकारिक एकटा वेबसाइट छै जौन कि अपनेके हम पिटिशन करै छै, तऽ ओहिमे सेहो प्रावधान रखल गेल छै। ई सब कऽ के अपनेके मोटामोटी 1.5 साल हमसब सिग्नेचर कैंपेन चलेली। आ एहि बीचमे कनि भूकम्प चला छलै एकटा महाविनाशकारी, ओहो कनि असर भूकम्पके बेरमे ओ महत्वपूर्ण ज्यादे होइ छै। तऽ ओ करीब हमसब अगस्त 2015 में हमसब अपने के पुरातत्व विभाग नेपाल सरकार के जे संस्कृति मंत्रालय अंतर्गत है पुरातत्व विभाग के director general Bhesh Narayan Dahal sir आ प्लस उनका टीम के सम्पूर्ण टीम के हमसब हस्ताक्षर हस्तांतरण कैली पूरे टीम जाके काठमांडू में। तऽ हस्ताक्षर हस्तांतरण करऽ से पहिने भी यूनेस्को संगे विभिन्न राष्ट्र के बात भेल छलै, पुरातत्व में बहुत रास बात भेलै कि अपने के संस्कृति मंत्रालय में बात भेलै, सम्बन्धित निकाय संगे टू एंड फ्रो बहुत मीटिंग बहुत छलफल भेल, लेकिन फाइनली अगस्त 2015 में हमसब बुझैली जी। तऽ ई बुझेलाके बाद सम्पूर्ण अपने के पुरातत्व विभाग के टीम बहुत खुशी भेला ओसब, कियाकि ओसब खोजी छलखिन कि ई काज शुरू किया नहि भेलै आइ तकले, आ ई काज कोनो शुरू करे ओ प्रतीक्षामे ओसब छलखिन हँ। आ तऽ शायद हमसब पुगली तऽ दुनू गोटाके इंट्रेस्ट मिललै, प्रतीक्षा मिल के घड़ी समाप्त भेलै, तऽ ओहि हिसाबसँ बहुत खुशी भेलखिन। आ प्लस हस्ताक्षर बुझलाके बाद एकटा लिखित प्रतिबद्धता डायरेक्टर जनरल के सिग्नेचर कयल लिखित प्रतिबद्धता देलखिन कि हमसब एहिके जे आब टेक्निकल प्रक्रिया है, हालाँकि बहुत बहुत टेक्निकल से भरल प्रक्रिया है, सीधे घोषणा नहि भऽ जेतै, तऽ टेक्निकल प्रक्रिया अगाडि बढ़ाबऽके लेल पूर्ण प्रतिबद्ध छी आ जे करऽ पड़तै हम करब से पुरातत्व विभाग औपचारिक रूपमे प्रतिबद्धता जारी करतै। आ एहिके बाद हमसब फेर यूनेस्को के कंट्री डायरेक्टर आ जे अपने के एकटा पुरातत्व विभाग विश्व संपदा फाँट देखै छथिन हुनका सब संगे विभिन्न चरण के मीटिंग के बाद यूनेस्को की कहलखिन कि एकर टेक्निकल प्रक्रिया में बहुत टेक्निकल एक्सपर्टीज चाही, जेना अपने के आर्किटेक्चर चाही, आर्काइव वाला चाही, बहुत टेक्निकल एक्सपर्ट सब, इंजीनियर सब चाही, तो उ टोटल फ्री हम सब उपलब्ध कराएम से यूनेस्को प्रतिबद्धता केने छथिन। तो यही हिसाब से हम सब हस्ताक्षर बुझेली, उ सब एकटा प्रतिबद्धता देलन हन। प्रतिबद्धता के बाद हम सब फिर बैक टू जनकपुर अयली, कियाकि सिग्नेचर कैंपेन करे बेर में बड़ा अजीब अनुभव आ बहुत नीक सुखद आ कुछ आश्चर्यजनक अनुभव भी सुने में भेल आ सुनबो केली। कुछ लोग कहे कि एहन सिग्नेचर तऽ बहुत होइ छै, लेके चलि जाइ छै, फेर घूमि के नहि अबै छै, एकरा तऽ भजा के डॉलर खा जाइ छै, बहुत एहन सुनली है। तऽ हमरा सबके लागल कि नहि, बैक टू समुदाय जेनाइ जरूरी छै, जहाँ के लेल काज हो रहल है वहाँ के समुदाय के अपडेट करनाइ जरूरी छै कि की भए रहल है, कहाँ तक पुगले है। तऽ फेर हमसब जनकपुर में एकटा जानकी मंदिर में बृहत भेला रखली अपने के मार्च 2016 में, बहुत बड़का भेला रखल, जहाँ लगभग जनकपुर के जे पॉजिटिव लोग सब छथिन, सामाजिक अभियानी सब, उ सब छलखिन हँ, संचारकर्मी सब सेहो छलखिन हँ। तऽ हमसब टोटल प्रोग्रेस अपडेट कैली कि यहाँ तक अलै है आ पुरातत्व विभाग आब रेडी छै अपन काज अगाडि बढ़ाबैके लेल। तऽ ओहि भेला से एकटा मीटिंग में डिसीजन सब आदमी छलै, 500-600 आदमी के सिग्नेचर हो गेल। फेर एकटा डिसीजन की भेलै कि अगर पुरातत्व विभाग प्रक्रिया अगाडि बढ़ाबैया तऽ ओहिमे एज जनकपुर के वासी के हिसाब से उ प्रक्रिया में हमसब सहयोग करम आ ओहिके मापदंड है उ माने के लेल हमसब तैयार छी। से एकटा मीटिंग माइनट होलै है, उ मीटिंग माइनट कऽ के डिसीजन कऽ के हमसब फेर काठमाडौँ गेली आ संजोग से महागंगा आरती जनकपुर के जे गंगा छै ओहिके दोसर वार्षिक उत्सव हमसब काठमाडौँमे मनैली, खाली जनकपुर में नहि कि काठमाडौँ मनबै छै। तऽ ओहिमे हमसब माननीय मंत्री ओहि बेरके संस्कृति मंत्रालयके पोखरेल मंत्री जी छलखिन हुनका, प्लस डीजी जे पुरातत्व विभागके छथिन हुनका, यूनेस्को के लोग, असम पर बहुत लोग छलखिन। ओहिमे हमसब ई जनकपुरवासी के तरफ के जे निर्णय छलै उ हैंड ओवर केली कि जनकपुरवासी रेडी है अपने प्रक्रिया अगाडि बढ़ाओ, जनकपुर के लोग आब रेडी है कि हम ये प्रक्रिया के अंतर्गत जे जे मापदंड रहतै सब पूरा करम, हमसब सहयोग करम। तऽ एकटा जन आम जन समुदाय के तरफ से अपने के रिक्वेस्ट है से वहाँ बुझायल गेलै। स्थानीय तऽ नहि रहे, स्थानीय सरकार सेहो नहि रहे, आब हमरा बुझा 4 महीना भऽ गेलै जी, मेयर सेहो भऽ गेल छथिन, उपमेयर सेहो भऽ गेल छथिन। एकटा अभिभावकके दृष्टिकोणसँ सेहो एतऽके सबसँ बड़का जिम्मेवारी आब मेयर साहबके सेहो बनै छै। एतऽके प्रदेश सभा सदस्य जीतल छथिन हुनके पार्टी, तकर बाद सांसद सेहो जीत लेलखिन, तऽ आब एकटा राजपाके कुल दायित्व बनि जाइ छै एकटा नेतृत्वके हिसाबसँ देखबै। तकर बाद एहिमे तऽ विभिन्न पार्टी सबके सेहो अपनेके राजनीतिक सहयोग कोन तरहसँ मिल रहल अइ, स्थानीय सरकार बनलाके बाद कतेक आसान होइए एहि अभियानमे? जी एकदम, ई वास्तव में अब के जे प्रक्रिया है हम कनि ओहि लग से थोड़े और जोड़म, ओहिके बाद तहन अपने के प्रश्न आम। तऽ उ बुझेला के बाद में ओहिके बाद फेर हमसब फॉलोअप मीटिंग पुरातत्व विभाग में कैली। तऽ ई जे विश्व सम्पदा स्थल वाला जे गाइडलाइन यूनेस्को के से समय समय पर चेंज होइत रहै छै, अपडेट कुछ क्राइटेरिया सब थपाइत रहै छै, तऽ अखन एगो दूगो क्राइटेरिया और थपायल है। तऽ ओहि हिसाबसँ हमसब विभिन्न राष्ट्र मीटिंग केलाके बाद फेर यूनेस्को कहल कि अब के नेक्स्ट स्टेप की करैके है, ओहि हिसाबसँ हमसब अगाडि बढ़ैके क्रममे छी। ओ नेक्स्ट स्टेपके फेर बात करब, आब अपनेके बातमे अबै छी। तऽ वास्तवमे कहबै तऽ पता न अखन ई बाजम तऽ कुछ लोगके मनमे दुख हेतै, लेकिन तीत चीज कहनाइ जरूरी, दवाइ एक बेर तीत लगै छै लेकिन बादमे ओ असर करै छै। हमसब बार बार राज्य सत्ताके दोष दैत रहै छी, काठमाण्डूके दोष दैत रहै छी कि मधेशके विकास नहि कऽ देलक, मधेशके लेल नहि सोच देलक, लेकिन हमरा बुझाइए ओ सही है, ओहिमे दू मत नहि कहम, लेकिन कुछ चीज एहन है जे राज्य सत्ता अगाड़िए सोच लेले लेकिन हमसब पछाड़ी पड़ि गेल छी, जनकपुरवासी पछाड़ी पड़ि गेल छी। अपनेके इंटरेस्टिंग बात की है कि 2008 में, सन 2008 में नेपाल सरकार अपने के जनकपुर जानकी मंदिर के विश्व सम्पदा स्थल में रखे के चाही, ओहिके लेल टेंटेटिव लिस्ट एक टर्मिनोलॉजी अबै छै, टेंटेटिव लिस्ट के रूप में रजिस्टर करा चुकल यूनेस्को में। लेकिन 2008 के बाद न तऽ फेर सरकार के फुर्सत भेलै ओहिके बैक टू जाके देखी कि न की कयल जाय, न जनकपुर धाम के लोक के कहियो फुर्सत भेलै, न जनकपुर धाम के नाम पर राजनीति करऽवला से लेके एकरा माफ करम भजा के खाए वाला से लेके आ जनकपुर धाम के नाम पर जानकी मंदिर के नाम पर जे ऐश मौज आ विलासी जीवन बितबै छथिन उनको सबके मतलब नहि भेलै। तऽ ई बहुत दुख लगै छै, ई बात सब तीत है लेकिन बात दुखद है। तऽ ई सब सरकार के तरफ से पहल के कमी नहि छलै। आब राजनीतिक दल पर आयम तऽ अब दुख एहि जगह लगै छै कि हमसब एहिके क्रममे अपने के तहिया के माननीय गृह मंत्री छलखिन विमल निधि जी के भी बहुत अप्रोच कैली, भेटऽ गेलै कि अभी तक के प्रोग्रेस अपडेट करै छी अपने के, आ एक अपने अपने बहुत बड़का जगह पर छी, उ प्रधानमंत्री छी, अपने गृह मंत्री छी, प्रक्रिया कम से कम अगाडि बढ़ा दियौ। लेकिन ब्रीफिंग के तऽ बात छोड़ू, हमरा अपना अप्रोच से नहि मिलल, समय सेहो नहि भेटल, समयो नहि भेटल। हुनका हुनकर लग के लोग बहुत छथिन, हमर साथियो सब छथि, हुनको बहुत रिक्वेस्ट कैली तऽ नहि, फुर्सत नहीं है। बोल ठीक छै, आब हुनका फुर्सत नहीं है तऽ हम कथी कहिए। एक बात अपने के स्थानीय सरकार बनला के बाद, चुनाव के बाद भी हम मेयर साहब से लेके सम्पूर्ण के भेटे के कोशिश हमसब कैली। काठमांडू में एकटा मधेसी अमेरिकन एसोसिएशन के मीटिंग, बहुत बड़का गैदरिंग छलै दसैँ के बेर में, ओहि बेर में संजोग से मेयर साहब से भेंट भेल, तऽ हुनका कुछ ब्रीफिंग केने छलियै के प्रकार के छै। अब के जे जिम्मेवारी छै एज ए नागरिक समाज, एज ए जनकपुरवासी के हिसाब से हमरा सबके जे दायित्व छल ओ हमसब अब यहाँ तक पूरा कैली लैली जी। लेकिन अब के दायित्व सरकार के लीड करे के, कैलाकि सरकारी चीज है ई, कोनो भोर के चाहे राजकुमार महतो चाहे पूरन गुप्ता के कैला से आब नहीं होयवाला है। तो जनकपुर उप महानगरपालिका के अब दायित्व स्थानीय सरकार के लीड करऽ पड़तै कि अब के काम अगाडि बढ़ावे के लेल। तऽ ओहि हिसाब से कि बादो में बीच में बहुत फॉलोअप भेलै, लेकिन पता न राजनीतिक तह से एक प्राथमिकता जते देबाक चाही ओ प्राथमिकता नहीं भेट रहल अछि, यहाँ दुख लगैया। एक बेर हम एगो संदर्भ जोड़ऽ चाहब, उपेंद्र यादव अखन अब सांसद में जीतलखिन, हुनका बधाइयो है। एक बार न्यूज़ में आयल छली कि बजने छलखिन कि जानकी मंदिर के भेटी से कहीं प्रदेश नंबर 2 चलते से चर्चित भेल छल, बहुत हिट भेल छल। लेकिन पता नहीं हमरा सबके एनालिसिस की है कि जानकी मंदिर में एते सामर्थ्य छै कि प्रदेश नंबर 2 नहीं पूरा नेपाल चला सकै छै, पूरा नेपाल के पोषण कए सकै छै, लेकिन ओहिके लेल बुद्धि लगाबे पड़तै। हम खाली धार्मिकता के गप नहीं कर रहल छी, जहने जानकी मंदिर विश्व सम्पदा स्थल में अतै तऽ एहि क्षेत्र के आर्थिक समृद्धि के सबसे बड़का आधार बन सकैए। हमरा अहाँ के पास एहि क्षेत्र में जे है से संस्कृति है, धान उपजा के मात्र समृद्धि नहीं भऽ सकैए। आ जे सबसे बड़का लोग के भ्रम एकटा है कि बॉर्डर के टैक्स माल कर जे अबैया राजस्व ओहि से हमर प्रदेश चल जात, हमरा गलत भ्रम है। कैलाकि उ कर अपने के सीधा काठमांडू जात, संघीय सरकार में जात, आ वहाँ से कते आयत तेकर संभावना कते छै उ देख रहल छी। तऽ तोन हिसाब से राजनीतिक तह से जन सहयोग आ जन प्रतिबद्धता हमरा सबके किया सहयोग करता, हमसब सहयोग करे, सरकार के हमसब सहयोग करऽ चाहै छी, तऽ हुनका सबके जे एकटा नेतृत्व होबक चाही, जोन गंभीरता के साथ एहि मुद्दा के लेबक चाही, उ गंभीरता राजनीतिक तह में, चाहे तो पार्टीगत मधेशवादी दल में कहू, चाहे स्थानीय सरकार में कहू, इवन जानकी मंदिर के जे में छथिन जे जानकी मंदिर के हर्ता करता हुनको में नहीं छै। प्लस बृहत्तर जनकपुर विकास परिषद जे समग्र क्षेत्र के विकास के लेल लड़ रहल छथिन उनका लेल उ गठन भेलै। उतने नहीं, हम तो सुनलियै एकटा विदेह जनकपुर मिथिला विदेह पर्यटन समिति की कथी गठन भेलै रहै, ओकर ऑफिसो खोजै छी तऽ नहि भेटै छै। तऽ उ गंभीरता नहीं देखाल दे रहल, यहाँ दुख लगैया। तीत बात है लेकिन सही बात इएह छै। मतलब संबंधित निकाय कोनो ओहन ऑफिशियल कहबै संस्था सब जे छै, बृहत्तर जनकपुर विकास परिषद, पर्यटन कार्यालय, तकर बाद जानकी मंदिर, केकरो उत्सुकता नहीं छै, नहीं छै उत्सुकता। एते तक अयला के बावजूदो उत्सुकता नहीं छै। अब आसान हो गेलै रास्ता, अब खासे मुश्किल कुछो नहीं, हर चीज सरकार आ यूनेस्को करे के लेल तैयार है, खाली यहाँ लीड कऽ दियौ। प्रक्रिया जे आ प्रशासनिक जे प्रक्रिया ओ हमरा साइन से तऽ नहीं होयवला, जे चीज मेयर साहब के साइन से होतै, जे चीज जनकपुर नगरपालिका के लेटर पैड से होतै, ओ तऽ हमरा साइन से नहीं होयवला। तऽ ओहिमे खाली ओ सब प्रशासनिक रूप से अगाडि बढ़ि दो तऽ हमसब फेर बैकअप कऽ के जते काज करऽ पड़तै, जते खटऽ पड़तै, ओ खटऽ के लेल हमसब तैयार छी। अपने लग फेर साहब दर्शकवृन्द, कार्यक्रम अपन विशेष में राजकुमार महतो जी हमरा सबक अतिथि छथि, हुनका संगे जानकी मंदिर के विश्व सम्पदा सूची में कोना कऽ सूचीकृत कराओल जा सकैए, किएक तऽ एकटा अभियंता सेहो छथि, एहि एकटा समग्र विषयके लऽ कऽ एकटा अभियान शुरू कयने छथिन। 4 वर्ष पूर्व हुनकर अभियान शुरू भेल रहनि, एखन धरि विभिन्न चुनौती सबके सामना करैत ओ एहिमे लागल छथि, तत्पर छथि। एखन के लेल छोट व्यावसायिक विश्राम ली, तकरा बाद फेरसँ अपने सबके समक्ष उपस्थित हैब। दर्शकवृन्द, पुनः स्वागत अछि कार्यक्रम अपन विशेष में। आजुक हमरा सबक अतिथि छथि राजकुमार महतो जी, भोर संस्था के अध्यक्ष छथिन। आ आजुक दिन हमसब बातचीत कर रहल छी जनकपुर के आकर्षण के केंद्र, जनकपुर के लोग जानकी मंदिर के कारण से चिन्है छै। जानकी मंदिर विश्व सम्पदा सूची में सूचीकृत कराबऽ के जे एकटा अभियान छै, ओ अभियान कतऽ धरि पहुँचलै, चुनौती सबके छै यावत विषय में राजकुमार जी आब शुरू करै छी। अपने कहने रहियै जे स्थानीय सरकार भऽ गेलाके बाद मेयर अभिभावक होइ छै, जनकपुर नगरपालिका भीतर जानकी मंदिर छै आ जनकपुर के अभिभावक भेट गेल छै। आब जी 4 महीना भऽ गेल छै मेयर बनला, एहि विषयमे मेयर साहब संगे अपने के कतेक बात भेल, प्रोग्रेस की? जी धन्यवाद। ई खास हमसब हुनका से चुनाव जीतलखिन ओहिके तुरत्ते बाद हमसब काठमाण्डूमे भेटल छलै हुनका से, जेना मधेसी अमेरिकन एसोसिएशनके एकटा प्रोग्राम छलै ओहिमे, तऽ ओहिमे प्रोग्राममे हुनका ब्रीफ कयली, हरेक अपडेट सब देखैली कि एहि हिसाबसँ हम शुरू केली, यहाँ तक हमसब आयल छी, आ हमरा सबके जिम्मेवारी लगभग अब यहाँ तक आयल, एहिके बाद अपनेके जिम्मेवारी अपनेके नेतृत्वके जरूरी छै जी। तऽ ओहि जगह अपडेट भेल तऽ ठीक छै जनकपुर आबा, जनकपुर आके भेटके बात करब तोन हिसाबसँ। ओहिके बाद हम जब जब जनकपुर अयली तऽ हम तऽ काठमाण्डू रहै छी, अपन रोजी रोटी ओहो देखऽ पड़लै, तऽ जब जब अयली तब तब हम नगरपालिका गेली, हुनके से मात्र नहि हुनकर स्टाफ सब विभिन्न शाखामे जाके कि हमरा कनिको देर एक दिन टाइम मिला दिअ, जोन दिन हम भर्बली शेयर कयने छी, लेकिन औपचारिक रूपमे आइ तक लेके जते डॉक्यूमेंट है, जते कागज है, जते प्रोग्रेस भेलै, उ सब चीज आब हमसब औपचारिक रूपमे नगरपालिकाके हैंड ओवर करऽ चाह रहल छी। आबके बादके कदम की करऽ पड़तै ओहो सब हुनका ब्रीफ कऽ के आ तहन नगरपालिका अगाडि बढ़ैथिन, हमसब सहयोग करैके लेल तैयार छी, पछाड़ी से जते खटब सहयोग मात्र नहि करू, हमसब खटऽके लेल तैयार छी, चाहे ओ जनकपुरमे खटऽ पड़े, चाहे काठमाण्डू खटऽ पड़े, आ चाहे हमसब विदेशमे जाके खटऽ पड़े, हर जगह खटऽके लेल हमसब तैयार छी। तऽ दुख लगे कि 4 महीना हो गेल लेकिन आइ तक हम टाइम नहि मिल सकल हमरा सबके, फोनो पर बात करै छी तऽ टाइम पता नहि हुनका व्यस्तता ज्यादा छै कि की छै, टाइम नहि आइ तक मिल सकल है, ये जगह दुख लगै छै। जनकपुर नगरपालिकासँ औपचारिक रूपमे कोनो ओहन फाइल अगाडि नहि बढ़ल छै, कुछो नहि बढ़ल छै। अपने व्यक्तिगत जे पहल सब केने छियै ओकरा 100% मे अपने से हम पूछी कते परसेंट हेतै प्रगति पर, अखनी तक कते काज भऽ गेल हेतै ई अभियान स्थलगत? जी एकटा चीज हम अनुरोध करब, व्यक्तिगत पहल पक्के रहलै, शुरुआत एक आदमी से कोनो चीज होइ छै, लेकिन बादमे हम ही मात्र नहि छी, एहिमे हजारों आदमी जी हजारों आदमी एहिमे जुड़ल छै, बहुत लोग खटल छथिन। तऽ से छै कि टेक्निकली देखल जाय तऽ अब जे काज है 60-70% काज भऽ चुकल है, अब 30% काज है ओहो पेपर वाला काज से मात्र है। जेना अपने के अब आगामी कदम मेन चीज एकर जे नोमिनेशन फाइल तैयार करे पड़तै, डॉक्यूमेंट एगो बनाबऽ पड़ै छै जोनमे अपने के आर्किटेक्ट से लेके दुनिया जहान ओकर कते दायरामे रखल जाय, कहिया बनल है की, बहुत बड़का फाइल एगो बनै छै, तऽ उ फाइल तैयार करैके काम है। उ फाइल अपने के हरेक साल अगस्त में फ्रांस में एकटा मीटिंग कमिटी के मीटिंग होइ छै, अपने के वर्ल्ड हेरिटेज साइट कमिटी के मीटिंग होइ छै, तऽ ओहि कमिटी में अपने के नेपाल सरकार के तरफ से संस्कृति मंत्रालय पेश करै छै कि हम अपना देश के यही चीज के हम विश्व संपदा में लऽ जाय चाहै छी। तऽ उ नोमिनेशन फाइल तैयारी के लीडरशिप शुरुआत जे प्रशासनिक लीडरशिप जनकपुर उप महानगरपालिका के करऽ पड़लै, आ ओकर प्राविधिक लीडरशिप जे है से पुरातत्व विभाग करतै, आ ओहिमे प्राविधिक सहयोग जे छै से अपने के यूनेस्को करतै, आ ओहिके बाद अभियान के तरफ से एज ए नागरिक के हिसाब से हम सब छी। तऽ एहि हिसाबके अगाड़ीके काज 30% काज मात्रे बाँकी है, लेकिन ओहो काज है तऽ आब एकदम इंटेंसिव काज है, ओहिमे लागऽ पड़तै। हमसब दिन राति जे अगर भिड़ै छी तऽ 1 साल लगतै टोटल ओ फाइल तैयार करैमे, कहलक बहुत ज्यादा काज होइ छै ओहिमे, इंटरनेशनल एक्सपर्ट सब अबै छै, आ जबकि इंटरनेशनल एक्सपर्ट देबऽके लेल तैयार छै यूनेस्को, पुरातत्व विभाग रेडी छै कि जहिया कहू हमसब अहाँ सब खाली ओकर ओहिसँ पहिलेके 2टा क्राइटेरिया नया थपल है। एकटा जनकपुर उप महानगरपालिकाके नेतृत्वमे 5-7 सदस्य एकटा कमिटी गठन करऽ पड़तै, कार्य समन्वय समिति, जोनमे जनकपुर उप महानगरपालिका, जिला प्रशासन कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय, अपने के जानकी मंदिर, बृहत्तर जनकपुर विकास परिषद आ पुरातत्व विभाग अभियान के तरफ 7 आदमी के एकटा कमिटी गठन हेतै, जेकरा कम से कम एकटा ओनरशिप रहतै गवर्नमेंट के जी। उ कमिटी आब गठन करैके सबसे पहिले काम। ओहिके बाद दोसर काज छै अपने के बाउंड्री डिफाइन करैके कि हमसब कते दूरमे विश्व सम्पदा स्थलके रूपमे सूचित कराबऽ चाहै छी, जानकी मन्दिर मात्रे कराबऽ चाहै छी अथवा जानकी मन्दिरके वरिपरिके एते क्षेत्र कराबऽ चाहै छी अथवा हमसब पूरा जनकपुर क्षेत्र कराबऽ चाहै छी। तऽ ई जनकपुरवासीके ऊपर है कि ओ सब कते अपनाके बनाबऽ चाहै छथिन। तऽ ऑप्शन दुनू छै, हमसब जानकी मन्दिरके क्षेत्र मात्रे ली अथवा जनकपुर क्षेत्र लऽ सकै छी। तऽ जनकपुरवासीके ओरीके कि अपन दिमाग आ दिल कते फराकिलो बनाबऽ चाहै छी, अवसर ढोका पर है, अपने कते लेम अपने पर भर पड़ै छै। एहिके बाद अखन नया एकटा क्राइटेरिया थपल है कि जोन अपने क्षेत्र के विश्व सम्पदा स्थल के रूप में सूचीकृत करबै ओकरा नेपाल सरकार के तरफ से संरक्षित क्षेत्र घोषणा करऽ पड़ै छै, अपने के प्रोटेक्टेड मोन्यूमेंट जोन कहै छै। ई नया क्राइटेरिया ई अपने के मंत्री परिषद करै छै। तऽ मंत्री परिषद एहिमे बहुत बड़का लफड़ा नहीं, एकदम सिंपल चीज है। अगर उ घोषणा ई 3 गो काज जनकपुर नगरपालिका के लीड करऽ पड़तै। ई होइते मात्र अपने के ओहिके बाद टोटल दायित्व पुरातत्व विभाग के चलबै छै। पुरातत्व विभाग अपन प्रक्रिया शुरू करतै, यूनेस्को सपोर्ट करतै, हमसब सब आदमी छी सहयोग करम। तऽ ई ज्यादे आब कठिन काम नहि है, लेकिन एते कठिन काम जे रहलै से भऽ गेलै। आब जे काम सजिलो है ओकरा खाली इनिशिएट जे कऽ दो तऽ हमरा बुझाइया आइ हमसब जनवरीमे छी, ई अगस्त नहि अलका अगिलका 2019 में हमसब खुशखबरी सुन सकै छी कि जानकी मंदिर अपने के विश्व सम्पदा स्थल के रूपमे घोषित भऽ गेलै से कहके। यदि डायरेक्ट नहि सुनि रहल छथिन मेयर साहब तऽ अपने सर्लाही वासी छियै, राजेंद्र महतो जी के पड़ोसी छियै आ ओ जनकपुरमे आबि कऽ चुनाव जीतल छथिन, तहूमे एहि क्षेत्रसँ, जनकपुर सम्पूर्ण नगरपालिका हुनके क्षेत्रमे पड़ै छै, तऽ आब तऽ हुनकर दायित्व सेहो एहिमे एकटा बड़का जिम्मेवारी भऽ सकैए। जी एकदम। हुनका लग शेयर कयने छियै कि नहि बात? ऑनेस्टली हम हुनका लग ई बात हम शेयर नहीं कयने छी, लेकिन अब अपने जगह हिसाब से सोच भऽ रहल कि अब कहीं और बृहत, मतलब हम ई कहऽ चाहलियै जे सीधा उंगली से घिउ नहि निकलै छै तऽ टेढ़ करऽ पड़ै छै। जी जी, हुनका थ्रू जेबै तऽ सेहो प्रेशर बनि सकैए। जी जी जरूर जरूर जी। लेकिन नहि प्रेशर तऽ खैर बनतै, लेकिन हमरा हम कभी काल पता न कनि चिन्तित एहि भऽ जाइ छी कि सबके कल्याण सबसँ बड़का जिम्मेवारी मेयर साहब, मेयर साहब सबके कल्याण के चीज है आ हुनका काल में अगर होइ छै हुनकर नाम इतिहास में लिखत, कैलाकि इतिहास में नाम लिखा बड़का महत्वपूर्ण हुनकर कार्यकाल के एकटा इहो काज रहत सबसे बड़का, कैलाकि जहने विश्व सम्पदा हेतै तिहाँ जनकपुर के नहीं समग्र प्रदेश नंबर 2 के नक्शे फेर जतै। जे अपने हमसब सुनै छी न्यूज में, अपने ही सब कहै छी कि जानकी मंदिर में सोना के गजूर रहे रे, जानकी मंदिर के बाघ जे है उत्तर ओरी ओकरा आँख में हीरा के कहीं बल्ब रहे, तऽ गहना सब चोरी भऽ गेलै, कोनो कहै छै महेंद्र सरकार के पालामे काठमांडू लऽ गेलै। अगर विश्व सम्पदा स्थल के रूप में रहतियै तऽ एकर एगो रंगो कोनो नहीं हटा सकैए, सोना आ गजूर तऽ दूर के बात है। तऽ जानकी मंदिर संरक्षित रहतियै। एहिके बाद टूरिस्ट सब जे देखऽ जाइ अबै छै, टूरिज्म अपने इंडियन टूरिस्ट स्वागत है, आबे बढ़िया बात है, लेकिन इंडिया के टूरिस्ट के भर पर आर्थिक समृद्धि नहीं भऽ सके, कैलाकि इंडियन टूरिस्ट आके खर्च कते करते, लग के लोग है प्लस विभिन्न कारण। जौले विदेशी टूरिस्ट नहीं हेतै जनकपुर तौले जनकपुर के विकास नहीं हेतै। तऽ विदेशी सब केना जाइ छै तऽ अपने के गूगल सर्च कयलक कि कोन वर्ल्ड हेरिटेज साइट, जनरली वएह कऽ के देखे जाइ छै। अपने के एवरेस्ट ओहि लागि जाइ छै, अपने के जान पशुपतिनाथ ओहि लागि जाइ छै, बुद्ध लुम्बिनी ओहि लागि जाइ छै। तऽ जहने ओ सर्च करतै तऽ टूरिज्म एते फ्लो बढ़तै कि यहाँ के व्यापारी के, यहाँ के सरकार के, यहाँ के हरेक आदमी के फायदा होयवला। तऽ लोकल नेता सबके आरोप रहै छै कोनो मंच में सुनियौ तऽ राज्य के विभेद में छै जनकपुर, राज्य से शोषित छै जनकपुर, काठमांडू के लोग जनकपुर के देखऽ नहीं चाहे छै, अपने विभिन्न मंत्रालय के होबे संस्था सब में के होबे जे राज्य से संचालित छै, अपने के बुझाइया जनकपुर वा कही जानकी मंदिर प्रति हम तऽ पहाड़ों में देखै छी ओतबे आकर्षण छै, खसारे सब सेहो एकदमै बड़ाई करैत रहै छथिन, जनकपुर के भले ही नहीं लेकिन जानकी मंदिर के याद सब गोटे करै छथिन, अपने के की बुझाइया? जी नहीं एकदम एकटा बात तऽ श्योर है कि देश में विभेद भेल है ओहिमे कोनो दुई मत नहीं है, ओ लुकल छिपल चीज न है। शासक वर्ग के तरफ से आम जनता ओहिमे मधेशो पड़ै छै, जनकपुरो पड़ै छै, आ जनकपुर मात्र हम तऽ देखै छी पहाड़ों में विभेद भेलै, लेकिन तथापि जानकी मंदिर के प्रति आ जनकपुर के प्रति हमरा बुझाइया कि खसार्य कहू चाहे पहाड़ी समुदाय कहू चाहे समग्र काठमांडू चाहे पश्चिम में बहुत बड़का श्रद्धा छै हुनका सबके। हम बहुत मंत्रालय मात्र नहीं आम साथी भाई सबसे भी बात करैत रहै छी तहिना जानकी मंदिर जानु पड़े, एकचोटि दर्शन गर्न चाहिँ जानु पर्यो कह के अबै छै। लेकिन हुनका सब सँगै एकटा क्वेश्चन और सँगै सँगै अबै छै कि यति फोहोर गरेर राखेको छ, यति राम्रो चिज यत्रो पवित्र चिज छ तर यति फोहोर गरेर राखेको छ, जानै मन लाग्दैन। बजार में मात्र नहीं जानकी मंदिर के भीतर के जे फोहर है उ फोहर व्यवस्थापन वो व्यवस्थापन होना जरूरी है। जानकी मंदिर के अपने देखियो अगाड़ी के ना पता ना कौन ओइसे कौन फायदा देखने छथिन जानकी मंदिर के व्यवस्थापक सब, जानकी मंदिर के भीतर में दुकान रखने छथिन, जानकी मंदिर के भीतर में टॉयलेट रखने छथिन, जानकी मंदिर के भीतर में कलौ घर है। बाप रे, मतलब एते बड़का अपने के हम जे बहुत आदमी से सुनली अभियान के क्रम में तो कुछ लोग की कहै छथिन कि जानकी मंदिर के आर्किटेक्चर की है से वर्ल्ड के बड़का बड़का आर्किटेक्ट अभी तक पता नहीं लगावे सकल, तो एते यूनिक आर्किटेक्चर है, नहीं तो दोसर जगह बनि गेल रहती चीज। तो जोन चीज एते अमूल्य है जे पूरा मिथिला के पूरा मधेश के काया पलट कऽ सकैए ओहि के हमसब भनसाघर बना देले छी। जानकी जी के प्रति के श्रद्धा के तो गोली मारू छोड़ू, जानकी जी तऽ सब जगह छथिन, हुनका प्रति के पूजा हुनका प्रति के श्रद्धा के छोड़ू, ये क्षेत्र के जे विकास भऽ सकै छै ओहू के हमसब की बना देले छी, किचन बना देले छियै, ओहि के हमसब टॉयलेट घर बना देले छी आ ओहि के कुछ रुपैया के लोभ में उ पेड़ा बेचे वाला दुकान बना देले छी। तो यही हिसाब से बहुत बड़का श्रद्धा छै। मतलब विश्व सम्पदा सूची में जाय के लेल इहो सब बड़का चुनौती छै, बहुत बड़का चुनौती छै, ई सब पूरा हटाबऽ पड़तै, हटाबऽ पड़तै। आब यही में किनको लोभ लगतै कि नहीं हमरा 10,000 अभी छला उ हटि गेल तऽ हम इहे कहबै कि हमसब मिथिलामे, समग्र मिथिलामे के गप करब कि हमसब सोनाके खानी पर बैठ के कटोरा लेके भीख मांग रहल छी। कैलाकि सोनाके खानी पर छी लेकिन 10 रुपैआ दे दू, 5 रुपैआ दे दू में अटकल छी। नीचा देखबै तऽ सोने सोन भऽ रहल छै। तऽ यहाँ से सोनके वर्षा भऽ सकै छै, लेकिन हमसब वएह 10,000 5,000 में अटकल छी। एहिमे कोनो दू मत नहि छै जे जनकपुर के भगवान के कृपा से, जानकी जी के कृपा से बड़का बड़का नेता सब प्राप्त भेल छै धनुषा जिला के, लेकिन उदासीनता छै। अपने से हम जो पूछी व्यक्तिगत अपने मूल्यांकन केने हेबै, मन में धेने हेबै, एहि अभियान में चुनौती सब की छै, बड़का बड़का चुनौती सब जी जे अपने के पॉइंट आउट करऽ पड़े, मुख्य 5टा। जी जी एकदम। ई अब के जे काम है चुनौती है सजिलो, लेकिन मन के संकुचिताई के चुनौती छै बड़का, ओहि के चलते चुनौती आबै वाला छै। आ जहने हमसब बाउंड्री डिफाइन करबै तऽ सबसे पहिले जानकी मंदिर भीतर के जे गलत चीज सब, गलत कहू जे ओकर सुंदरता बिगाड़, मापदंड विपरीत के चीज है, उ सब हटाबऽ पड़तै। ओहि के लेल जानकी मंदिर के व्यवस्थापन में जते टीम छथिन उस उनका सबके कनि मन खोले पड़तै, मन छोट कनि दिन शासक बनऽ, हाँ कनि कनि दिन उ करऽ पड़तै, एगो सबसे पहिलका चीज। दोसर चीज जानकी मंदिर के वरी परी छै जे कहलक सुंदरता तऽ रहतै तहने ने लोग देखे अतै। तऽ जानकी मंदिर के वरी परी अपने देखियौ, जानकी मंदिर के दक्षिण गेट लग एगो बहुत बड़का होर्डिंग बोर्ड लागल है। पता नहि ओहिसँ कते ढेउआ आबैत हेतै कि कथी के लोभ में वहाँ होर्डिंग बोर्ड लागल है। लगाबू वाला आदमी महान छथिन, हुनका अवार्डे देबे के चाही। उ ओहन बोर्ड सब जानकी मंदिर के अगाड़ी पछाड़ी जे अननेसेसरी बड़का घर सब जे बनल है ओहि सबमे कनिका कम्प्रोमाइज करऽ पड़तै। तत्काल देखला पर बुझतै कि नहि कुछ हमरा घाटा भऽ रहल है, लेकिन ई आइ के 10 रुपया के घाटा काल्हि के दिन में पुस्तो पुस्ता 10 करोड़ के फायदा लेके आए वाला है। ई चीज यहाँ के लोग के बुझनाइ जरूरी है। अगर हमरा जे जानकी मंदिर विश्व संपदा में चलि गेलै तऽ सबसे ज्यादा फायदा ओहि के वरी परी के लोग जे है ओकरे फायदा है। हालांकि उनकर जमीन के भाव फिर कहाँ से कहाँ जते जगह ठेकाना। अच्छा कोनो व्यापार खोलथिन तऽ उनके सबके फायदा छै, लगायत समग्र क्षेत्र के फायदा है। तऽ एगो उ चीज वरी परी के चीज सब जी। तेसर चीज अपना यहाँ एकटा की छै कि कोनो काज शुरू होइ छै तऽ ओहिमे सहयोग करी से बेसी लगैत रहै छै कि फल्लाँ आदमी काज शुरू कलकै अथवा ई भऽ जेतै तऽ फल्लाँ आदमीके नाम भऽ जेतै। भऽ सकै छै मेयर साहब एकरा अगाडि बढ़ेथिन तऽ बहुत आदमी हुनको अड़चन डालतै कि नहि एकरा पालामे भऽ जेतै, नहि होतै, सेहो भऽ सकै छै, सेहो भऽ सकै छै, एकरा पालामे केना भऽ जेतै, बरु हम जीतम तऽ हेतै, 5 बरस तक नहि हुए, ओहो भऽ सकै छै। तऽ एहि हिसाबसँ अड़चन सब बहुत ज्यादा छै। लेकिन हमरा बुझाइए सम्पूर्ण जनकपुरवासी हमसब जे ई अड़चन के पार कऽ सकी तऽ सबके एकटा सुन्दर भविष्य एहि जगह, एकटा समृद्ध भविष्य हम कहब। आ संग संगे हमरा सबके जे एकटा संस्कृति है, हमरा सबके जे गौरव है उ संरक्षित रहतै। आइ लेखा उ सोना न चोरी होतै, हीरा नहि चोरी होतै, आ जानकी मंदिर के रंग नहि हटतै, जे ओरिजिनलिटी रहतै उ चीज रहि जेतै सब दिन के लेल। कार्यक्रम के समय बहुत कम छै, अंत में जनकपुरवासी के दिस से अपने के विचार में, कियाक तऽ अपने एकटा ओहन व्यक्तित्व भेलिए जे एहिके बारेमे सोचैत रहै छी, जनकपुरवासी के की करऽ पड़तै ई अभियान सफल भऽ जेतै? जी एकदम। जनकपुरवासी के हमरा बुझाइए शायद आब हम फेर मेयर साहब से कॉन्टैक्ट करैके कोशिश करब। आइ बात भेल छल हुनकासँ तऽ कहलन हम काठमाण्डू छी, तऽ भऽ सकै हम काल्हि काठमाण्डू जाइ छी तऽ भेटो हुनकासँ, भेटैके टाइम मिलब तऽ हुनका फेर भेटके ब्रीफ करबै कि टाइम एकटा लेके अपने अपने फॉर्मली लऽ लेल जाओ तऽ ओ अगाडि बढ़ेथिन। दोसर बात जनकपुरवासी के तरफ से छोट छोट चीज के व्यक्तिगत स्वार्थ सबके कनि त्याग के, पार्टीगत स्वार्थ त्याग के, आ जनकपुर के एकटा और बड़का पावर छै, हम देखै छी पावर प्लेयर सब जे क्लब सब छै, विभिन्न क्लब सब छथिन, तऽ क्लब सबके भूमिका भी उतने महत्वपूर्ण छै कि हुनका सबके कनि आपसी जे है कनि मने हम सब आदमी जानै छै ई लुकल चीज नहि छै, भीतर भीतर प्रतिस्पर्धा छै, खींचातानी छै, खींचातानी छै। उ चीज सब हम सब आदमी जनकपुरवासी अपन व्यक्तिगत आपसी चीज के कनिक दिन थाती राख के छोड़ के आ जानकी मंदिर के विश्व संपदा स्थल में बढ़ाबऽ के लेल हम सब आदमी भिड़ी सकारात्मक सहयोग करी, नगरपालिका के सरकार के सहयोग करी आ प्रक्रिया के जते जल्दी कंप्लीट करा सकी ओहिके लेल सकारात्मक दबाव देबऽ पड़े। हमसब की होइ छै कि विभिन्न आंदोलन के नाम में चक्का जाम, टायर बाले के, घर तोड़े के, फोड़े के सब काज कर लै छी, लेकिन नीक काज के लेल तोड़ऽ फोड़ऽ के जरूरी नहीं छै। खाली जाके कम से कम नगरपालिका में सब आदमी जाके न जल्दी कयल जाओ, इतनो हमसब अगर कहै छी जनकपुरवासी तऽ बड़का एकटा काज करतै। आ काल्हि जे मानू टेक्निकल एक्सपर्ट सब अतै कि यहाँ काज करऽके लेल तऽ हुनका सबके सहयोगी वातावरण देबऽ पड़लै। इतना हमसब अगर जनकपुरवासी सब कऽ लै छी तऽ हमरा बुझाइए कि राजकुमार महतो जनकपुरसँ काठमाडौँ धरि मात्रै ई बातके पहुँचौने छै कि इंटरनेशनली कतौ आरो बात पहुँचल छै? ई इंटरनेशनली पुगल छै अपने, जेना देश बाहर सब। जी, जेना आब यूनेस्को के फ्रांसमे तऽ पुगले छै। एहिके अलावा अपने के कतारमे जे मधेसी समुदाय रहै छथिन, जे हेल्प मधेसी नेटवर्क जे छै, उ सब अपने के एकदम एहिमे हम हमरा सबके पूर्ण साथ समर्थन है, ओहि हिसाब से भी बात हुनका सबके भऽ रहल है। तेहने अपने के अमेरिकामे आंटा छलै पहिने, लेकिन अखन मधेसी अमेरिकन एसोसिएशन छै, हुनका सब संगे ई सब बात पुगल। उ सब भी कहै छथिन कि अगर कहीं हमरा सबके जरूरत पड़े, हमरा सबके भऽ सकै छै प्रधानमंत्री तक के अगर प्रेशर दे, हुनका सबके बात जल्दी सुनै छै। इएह कहै छै घरके कथी कहै छै मुर्गी दाल बराबर जे होइ छै, आ विदेशीके कनि ज्यादे वैल्यू होइ छै, एनआरआई एनआरएन एनआरआई के ज्यादे वैल्यू होइ छै। तऽ ओहो सब एकदम रेडी छथिन कि हमरा सबके साथ जे करऽ पड़तै हमसब तैयार छी, खाली कहू अहाँ सब। शायद जे अपने प्रेशर कहली ओ प्रेशर ओहो से दियाल जा सकै छै, लेकिन प्रेशर देखिए काम होइ से पहिने मन से होय पड़लै कि हमर जगह है, हमर ठाउँ है, हम नहि भिड़बै तऽ के भिड़तै। तऽ एहि हिसाबसँ ओहो जगह पुगल। अपने ऑस्ट्रेलिया, जर्मनी, विभिन्न देशमे जहाँ एहि जगहके लोक छथिन, खाली मधेसी समुदाय नहि, पहाड़ी समुदाय तक की बात सब पुगल। आ हम इतना कहब जे हमसब ऑनलाइन सिग्नेचर जे रखल रहली तऽ गजब लागत, हिन्दू नहि मुस्लिम क्रिश्चन सब अपने के साइन केने छी। आ देखबै ओहिमे अभियो ओहिमे है लिखल है कि दो I am मुस्लिम अथवा though I am a Christian but I firmly believe that this should go to the world heritage site. तऽ एते जब ओ सब एते सद्भाव देखा रहल छथिन तऽ हमरा बुझाइए हमसब बहुत पछाड़ी छी। तऽ अन्तर्राष्ट्रीय स्तरमे बहुत देशमे ई चीज सब गेल छै। जी, आ एकटा चीज हम छोट थपी, अभियान शुरू करबै 2014 के अक्टूबरमे हम संजोग से अपना जागीरके सिलसिलामे हम बांग्लादेश गेल छलियै एकटा ट्रेनिंगके लेल। तऽ ओहि जगह जमुना टेलीविजन बहुत बढ़िआँ टेलीविजन छै, ओहि टेलीविजनके एगो हमर साथी छथिन पत्रकार टीना नान्दी कहके, तऽ ओ एहने शेयर कयने छली कि एना ई अभियान हमसब कर रहल छी, तऽ हमरा सबके पूरा समर्थ अहाँ घोषणा करा के आउ, तहन बांग्लादेशमे एगो इंटरव्यू देबै आउ, तोन हिसाबसँ मतलब एकटा कमसँ कम सद्भावके हिसाबसँ जे कहै छलखिन। तऽ एहि हिसाबसँ देखै छियै विश्वव्यापी रूपमे लोकसब एकरा पॉजिटिव ले रहल छथिन। अखन तऽ मानलू जनकपुर अयोध्याके जे एकटा सर्किट बनऽके बात है, बहुत रास चीज सब छै। तऽ एहिमे हमरा विचार से मतलब आधार तैयार भऽ गेल छै, पिलर खाड़ भऽ गेल छै, छत पीटऽके बाकी छै, बस उतने काज बाकी छै। तकर बाद जनकपुरवासी जी एकटा सुन्दर जानकी मंदिर आ प्रसिद्ध जानकी मंदिर आ एहिठाम के समृद्धि से जुड़ल चीज हम बार बार रिपीट करब, यहाँ के आर्थिक समृद्धि से जुड़ल चीज। अपने पोखरा देखियौ ने, पोखरा किया ओते नीक भेल छै, अथवा पोखरा के आदमी के लाइफ स्टैंडर्ड केला नीक है, टूरिस्ट जाइ छै तहन नीक है कि वहाँ वहाँ अपने के खेती कयला से राजनीति कयला से नीक नहि भेलै। जहने विदेशी टूरिस्ट जतै, अपने के रिसर्च की देखबै छै कि एगो टूरिस्ट जाइ छै कहीं तऽ 16 गो परिवार के चूल्हा जलै छै एगो टूरिस्ट के चलते। तऽ जनकपुरमे जहन ओहन टूरिस्ट सब बढ़ऽ लागे तऽ यहाँके हरेक आदमीके रिक्शावाला से लेके पत्रकार से लेके कलाकार से लेके व्यापारी से लेके राजनीतिक दल से लेके जानकी मंदिर के हरेक के कल्याण भऽ सकैए। तऽ समृद्धि 2 नंबर प्रदेशके समृद्धिके लेल बहुत चीज है, खाली जानकी मंदिर से हैत सेहो बात नहीं है, लेकिन एकटा बहुत मजबूत चीज भऽ सकैए, एकटा महत्वपूर्ण चीज इहो छै। जी जी, समय समाप्त भऽ गेल छै। अपने सब फेरसँ अपने दहेज प्रथा विरुद्धमे, बाल विवाह विरुद्धमे, मुसहर समुदायके उत्थानमे काज करै छियै। आइ आब समय ओते नहि छै जे ओ प्रसंग सब छोड़ी, अपने सब फेरसँ बात हेतै। अमूल्य समयके लेल बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। दर्शकबिंद, ई छलथि राजकुमार महतो, भोर संस्थाके अध्यक्ष छथिन। आ आइ हमसब हिनका संगे बातचीत केलियनि जनकपुरके जानकी मंदिर जे हमरा अहाँ सबक सबके प्रतिष्ठा आ एकटा आस्थाके केन्द्र अछि, ओ जानकी मंदिरके विश्व सम्पदा सूचीमे सूचीकृत कराबऽके लेल चुनौती सब की छै आ एखन धरिके प्रगति सब की छै। अहिना विभिन्न अतिथिक संग कार्यक्रम अपन विशेषमे बातचीत करैत रहब। आजुक लेल कार्यक्रम सजेबाक आज्ञा चाहै छी। नमस्कार।